नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तऽ अतः सब्सक्राइब कऽ दियौ और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। नमस्कार साथी सब, साथी सब आइ के वीडियो में हम अहाँ सबके अपना साथी के ईमो अकाउंट में केना के जे से ब्लॉक करबै आ बातचीत केना के जे से बंद कऽ सकै छी ओहि के बारे में हम अहाँके सिखाबला जा रहल छी। तेनाहिते साथी सब ओहि लेल देखै छी हमर साथी सब है, कईटा जे साथी सब जे से ईमो में ऐड है, लेकिन कोनो भी साथी के अहाँ सब ब्लॉक करला चाहै छी, ब्लॉक लिस्ट में राखला चाहै छी, ओकरा से कोनो भी कारणवश बातचीत नहीं करला चाहै छी, तऽ साथी सब एकदम सजिलो तरीका से अहाँ सबके सिखायब केना के जे से अपना साथी के ब्लॉक कऽ सकै छी। साथी सब वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी। लेकिन साथी सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेर नहीं जाए, तही सब वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथी सब सबसे पहिले अहाँके जाय पड़तै अपना ईमो अकाउंट में। ओहिके बाद में साथी सब अहाँ अपना ईमो अकाउंट में गेला के बाद में एहि लए देखै छी कोनो भी साथी के अहाँ ब्लॉक करला चाहै छी तऽ जस्ट कथी करबै, ओकरा ईमो में एक बारी ईमो अकाउंट है ओहि साथी के एक बार एना के टच कऽ देबै। ओहिके बाद में टच कऽ देला के बाद में एहि लए देखै छी तीनटा आइकन देने है, तीनटा पॉइंट, जस्ट एहि पर टच कऽ देबै। एहि लए व्यू प्रोफाइल के ऑप्शन पर चलि जेबै। ओहिके बाद में साथी सब अहाँ सब कथी करबै, एहि लए तीनटा डॉट देने है, एहि लए देखै छी जस्ट एहि लए तीनटा डॉट पर एक बार टच कऽ देबै। ओहिके बाद में देखै छी एहि लए सिंपली ब्लॉक के ऑप्शन देखाय रहल है। एहि लए कथी करबै, ब्लॉक के ऑप्शन में एक बार टच कऽ देबै। ओहिके बाद में एहि लए एस कऽ देबै। ओहिके बाद में साथी सब अहाँ सब देखै छी कि अहाँके साथी ब्लॉक भऽ गेलै। आब जे से अहाँके साथी ई साथी जे छल गो से ब्लॉक भऽ गेलै। एहि साथीके अहाँ सब ब्लॉक लिस्ट में देख सकै छी। अहाँके प्राइवेसी में जाके एहि लए ब्लॉक लिस्ट में ब्लॉक कॉन्टैक्ट में एहि लए देखै छी अहाँ सब जे साथीके हम ब्लॉक केलियै ओ साथी सब एहि लए ब्लॉक लिस्ट में चलि आयल ब्लॉक कॉन्टैक्ट में। एनाहिते के साथी सब अहाँ सब अहाँ अपना साथी सबके जैसे ब्लॉक कऽ सकै छी आ बातचीत बंद कऽ सकै छी। तऽ साथी सब अहाँ सबके यदि वीडियो मन पड़लै तऽ वीडियो के लाइक कऽ देबै, तेनाहिते शेयर कऽ देबै आ चैनल में नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै आ घंटी के बटन के दबा के ऑल के ऑप्शन सिलेक्ट कऽ लेबै ताकि अहाँ सबके नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।